तऽ कहलक कि हो, अच्छा ठीक है, अहाँ सोना के हार की हीरा के बनबैने आयब, आरो कुछो तऽ नहि बाबूजी, बस हमरा ला सोना के हार लेने अयथिन। सब अपन अपन फरमाइश गेल। आगू तऽ सबके प्लान रहे, तऽ बुढ़वा बाबा धाम की जाय, आधा रास्ता पर गेल। जब आधा रास्ता पर गेल तऽ बिखधर छुच्छा गहुमन जे है पेटारी में जोर मतलब होइ छै ने, खेलैत रहै, तऽ ओकरा से जे सोचलक कि ओ आब हम बाबा धाम तऽ जायब नहि, इएह उठा लै छियै आ एकरे बढ़िआँ से पानी में पैक करवा देबै आ एकरा जे पगलनी के दऽ देबै, तब एकरा काटि लेतै तऽ कोइ बुझबो नहि करतै, बुझते मरि गेल, काटि लेलकै मरि गेलै। ई की केलक बुढ़वा, पैक करवा लेलक, ले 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 भरि दिन बेचारा दिन भरि बितैलक दिन, आ भोररिया होलै तऽ बुझलकै जे बाबा एना सवेरे जेबै तऽ बुझि जेतै बाबा धाम के सामने आयल। आयल तऽ सब गोरा कहलक की जे बाबूजी एलखिन, बाबूजी देख गोतनी सब बाबूजी एलखिन, तऽ कहलखिन की जे हेलो सब गोरा सामान अपन अपन ले जाओ। बेचारी सुतल रहे, इहो उठि कऽ आयल, बाबूजी कथी लेलखिन हमरा लए लेलखिन? कहलखिन की इशारा से, सुनू ने अहाँ जे है अभी चुपचाप रहू, पहिले एकरा सबके बाँटे दियौ ने, पुतहु जे है हमरा दू गो ना तऽ झगड़ा भऽ जेतै, ताहि दुआरे पहिले एकरा सबके दऽ दै छै, अहाँके तऽ सोना के हार अहाँके छुपा कऽ रातिमे दियौ। कहलक ठीक है। बेचारी इंतजार करे कखनी राति होतै, कखनी राति हेतै, बाबूजी हमरा हार देतै तऽ कनि हम पहिरबे करब। तऽ कहलक कि राति जे बीतल तऽ शाम में बूढ़ा चोरा के ओ पेटारी आ सबके तऽ रहे साजी देलक, कहलक लू घर में 12 जे बजत राति ना तऽ केबाड़ी के किल्ली बढ़िया से लगा ले आ तब पहराओ, आ बाहर से जे अगर कोई केतनो अहाँ के बोला तऽ नहीं अहाँ के बाड़ी खोल। बाड़ी लऽ लेलक, 12 बजले राति तऽ कहलक कि हे महादेव हमरा ससुर तो केहन सुंदर देला जे आइ हमरा सोना के हार आनि के देलक, हमरा हृदय जुड़ा गेल। भले पति हमर परदेश चलि गेलै लेकिन हमरा बाप के वजह पर बाप मिले, आ जब बाप मिललै तऽ हमरा पतियो जरूर मिल गेल। महादेव दया करिह हमरा पूरा परिवार पर, दया करिह हमरा ससुरो पर, दया करिह। महादेव के कृपा रहै, दया बरसलखिन, खोललकै पेटारी तऽ उ बिखधर जे बनि गेलै पूरा हीरा, हीरा के हार। बेचारी राति में पेरलक गला में तऽ सौंसे घर इजोत मारे, इजोत मारे। तऽ ई सब जे है दुहारि के बहरा इंतजार करे जे कटते तऽ इंतजार पहन लेलक, आराम से सुत गेल। उ अपन सुतल है। भिनसर जे भेल तऽ देखे है सब दुहार छेक के सुतल है, वो बेचारी अपन सुतले रह गेल। आ भोर भेल जाय, भोर भेल जाय, सास ससुर कहब अपनी कखनी एकरा की भेलै नहि भेलै, खोलबे ने करे है जे भिनसर भऽ गेलै, आब जाइ छै देखे के बारी पीटै है, ई तऽ सुतल तऽ मरि गेलै, पगली पगली के काटि लेलकै मरि गेलै। के बारी खोललक धक्का मारि के तऽ देखे है सुतल, आ नोग जे रहै हीरा खूब चमकै। बाप रे बाप, आश्चर्य पड़ि गेल कि हम तऽ लेलियै बिकदर हीरा केना भेलै? तऽ कहलक की बुढ़वा जरूर बुझाए राति में बगल वाला से राजा जे है एकरा घर में जाके पगलनिया चोरी केलकै हन आ ओकर हार ला के पहिर लेलकै। ई ससुर मूर्ख आदमी बुझले आ दौड़ल दौड़ल सौंसे गांव में डंका पीट ले, राजा के कहिए जे सुनू ना अहाँ के हार चोरी भ गेल हन जे हमरा घर में है। तू बेचारी आब लोभित आदमी तऽ बुझले छियै जे नहीं रहत अहाँके तऽ कहत हमर है। इहो राजा सोचलक कि है भीख मंगा हीरा के हार हमरा कहाँ से, तऽ हम जे कहबे हमर है तऽ कहते हम ठीके एकरे है। तऽ की केलक आयल राजा झूठे के की कहलक कि हमर हार है। ई बेचारी के ना हम अहाँ घर से नहीं चोरा के लेली, ई हमरा बाबूजी आनि के देलखिन। अभी बुढ़वा कहबो नहीं करे जे हम तऽ लेलियै ना, तऽ केना कहियै हमर हीरा है? कहे नहीं गे हम तोरा हीरा के हार नहीं लेलियै। बाबूजी केहन बात बजै छथिन, बाबूजी हमर हार है। सेहो से नहीं भेल, पुलिस दरोगा लैलक, मारलक पिटलक, बेचारी के छीन के हार लऽ गेल। लऽ गेल मायूस हो के कान के बेचारी आ बीचे गेट पर सुति रहल। भर रात सोचे कि छेले तऽ हमर तऽ केना लऽ गेलै, छेले तऽ हमर तऽ केना लऽ गेलै। हम आइ तक चोरी नहीं केलिए महादेव, लेकिन जे सच के राह पर चले ओकरे बार बार तू किया परीक्षा ले छह। बाबा हमरा तू माओ छीन लेला, बापो हमरा ठुकरेलक, ससुराल में कहलिए हमरा प्यार मिलते तऽ ओहो नहीं हमरा मिलले। अब हम केना रहबै, कहाँ होकर रहबै, आब तऽ हमरा सब भगबै ने। हे महादेव।